सब कनि नेटवर्क छै सब बाहर छी, ताहि दुआरे बेर बेर नेटवर्क के हमरा पता यऽ जे प्रॉब्लम आबैत हैत। आओर अखन देख लिअ कलाकार सब गोटे के, सब कलाकार सब आइ छथिन हमरा सबके साथमे, लेकिन नेटवर्क वजहसँ जे छै से अखन कनि अथी आबि रहल छै। देख लियौ, फोफी जी छथिन, चूना लाल, झूना लाल, मामा वाली, नक्षत्रपुर वाली, सब गोटे छथिन। आओर हमसभ जखन जतऽ छी ई बहुत मतलब एतऽ नेटे नहि अइ, आओर एहि वजहसँ जे छै से बेर बेर दिक्कत भऽ रहल यऽ। हूँ। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। अखन हमरा बहुत जोर सर्दी भेल जाय, लेकिन देखियौ आइ नया लोकेशन पर आयल छी हम सब गोटा, आ किछु दिन से नया लोकेशन के वीडियो अहाँ सब जे अहाँ सबके बीच जाइत है, देखते हैब अहाँ सब। अखन देखियौ अते अपने के खान किनकर पियन घर भेलै? झुनेलाल जी के घर भेलै? ई अपने के झूला घर भेलै? सारू भाई के भेलै। आ ठंडी सब सर्दी।